भारतमे आयल ऑस्कर। जी हाँ, ट्रिपल आर के गीत नाटू नाटू के ऑस्कर भेटल है ओरिजिनल सॉन्गमे। मतलब ट्रिपल आर कमाल कऽ देलक आओर ऑस्कर लऽ कऽ आबि गेल आओर ई भारतके लेल बहुत पैघ क्षण छै। ऑस्कर बहुत दिन बाद फेरसँ भारतमे एकटा स्लम डॉग मिलियनियरके आयल छलै, तऽ ओ बहुत ओहिमे बहुत सारा देखने हेबै कि ओहिमे बहुत आदमी विदेशी काज के डायरेक्टर ऑलरेडी विदेशी छलखिन, इंडिया पर बनल फिल्म छलै। लेकिन ट्रिपल आर के ई गाना जे नाटू नाटू जे छै, ई पूरा देशी आओर कन्नड़ मूवीसँ मतलब इंडिया रिप्रेजेंट भेलै, ऑस्कर लऽ कऽ आबि गेलै। बहुत बहुत धन्यवाद पूरा टीमके। आओर अहाँ सब देखने हेबै ट्रिपल आर, जाहिमे Ramcharan, junior N T R, Ajay Devgan, Alia Bhatt, बहुत सारा आदमी छलखिन। ओकर डायरेक्टर छथिन राजमौली छलखिन। तऽ ई पूरा भारतके लेल एकटा विश्वके लेल जे छै एकटा बहुत पैघ छनि। नाटू नाटू गाना पर अहाँसभ डांस करने छियै कि नहि, सेहो कनि कमेंट कऽ कऽ बतायब। आओर मेरा भारत महान। आओर आइ ऑस्कर पाबि कऽ बहुत बहुत गर्व महसूस भऽ रहल यऽ आओर उम्मीद अहूँ सबके बहुत नीक लागैत हैत। जय मिथिला, जय मैथिली, भारत माता की जय।